मिथिला मैथिली एंटरटेनमेंट प्रेजेंट्स। स्त्रियों के आइए खराब हुआ के छलैया, भेले मौका में स्त्री खराब हो गेल। जाइ छी आइ कऽ के स्त्री लऽ कऽ काम चला लेबै। ए, जल्दी जल्दी काटियौ ने। काम तऽ कोनो फुराय नहि यऽ, खाली खैनी खाउ, चाय पीऊ, बाजार जाउ। ई तऽ नहि होइए, कनि बाधो जाइ छी, कनि आइरो पर देखबै बाढ़ि पानिमे केना छै धान से तऽ नहि यऽ। ए, जेना सबटा तहीं कऽ दै छी। नहि, अहाँ तऽ बड़ आँय? बुधियार छी। हम अहाँ हम बड़ बैसल बुधियार। रहै छियै, महींस चरा के आनि दै छी, बड़का महींस काम दुहि दै करै छी। छियै, पहाड़ तोड़ दै हँ, छियै। नहि। गोर लगै छी काका। की रौ हीरा लाल, की हाल चाल छै रौ? ठीक है काका, लेकिन एगो परेशानी है। परेशानी छौ? हाँ काका। की रौ? काका यौ। हाँ। हमर स्त्रीये नहि गरम होइ है, ताहि दुआरे अहाँ अपन स्त्री कनि दऽ दितियै। नहि गरम होइ छौ? नहि। हैं? कह ताहि दुआरे कहलियै कि हाँ। जे काका वाला स्त्री से काम चला लीती। अच्छा, हमर स्त्री चाही? हाँ। ए, तऽ लऽ ने जेबै, देखी ने कुट्टी कटै छै, लऽ जो स्त्री। ओ स्त्री नहि काका। तऽ कोन स्त्री? कपड़ा वाला स्त्री चाही, कपड़ा वाला। अरे, तऽ बिना कपड़े के छै स्त्री रौ? हैं? अरे ओ देखी तऽ कपड़ा स्त्री पहिर नहि। तो जे स्त्री में एना के छुए है तऽ एना एना होय है। एना एना होय है? हाँ। अरे उड़ुआ कही के नहीं तन, अरे दूध दही मक्खन मलिदा खिला कर हिट हिट सामान रखने छै, कने छू के देखी तऽ हे ए, भगवान। करेंट छै कि नहीं छै? जेहने हमर काका पागल है तेहने हमर काकियो पागल है। उ स्त्री नहीं, कपड़ा वाला स्त्री चाहिए जेमे करंट मारे है। अरे तो हमरा पागल कऽ देमे। ए, कथी के हल्ला करै छ तू दुनू टा? हे यौ, ई एलै या छौड़ा, कहै छै कि हमर दिमाग खराब है, हमर स्त्री खराब भऽ गेलै। कहलियै हमर स्त्री लऽ जो। ए, स्त्री के माने बुझै छ तू? दुनू टा पागले छ, साफे पागल छ। ए, स्त्री- तू पागल छ। ए, सुना। ए, की स्त्री माने कपड़ा प्रेस वाला मांगे छ, आयरन हाँ, छै ने हो? हाँ, हाँ, उहे, आयरन तऽ उहे। दिमाग में नहीं घुसै छ। हाँ। अच्छा अच्छा, आयरन जे ओ कपड़ा के जे टाइट करै छै, प्रेस, हाँ। प्रेस जे करै छै। ऊ तोरा मांगे छ। ई सर दिमाग नहीं चल ए खचरा हाले त सेना कहिता ना ए। तू केना फर्जिया के पूछल ये? हम ही फर्चा के नहीं पूछलियो। दुनू साफे के यौ साफे बौआ, पागल। केने छै आन्हर गुरु बता चला के ढोला में दुनू के ए, दुनू अहाँ तऽ बड़ बुझै छियै ये। हम दऽ देबै ककरो अपन घर वाली ने। हमहूँ पैसा है। हे, तऽ हम तऽ स्त्री के मतलब बुझलियै, कहलियै समाज में एक दोसर के स्त्री मदद करै छै ने यौ। तऽ नहि बुझै छलै तऽ पूछता, ओकरा कहै छलै तऽ हम बुझि तऽ गेल। पुछिए रहल छियै, इएह ने जेना तेना गप कऽ रहल पागल छै। छै, पागल जकाँ तोरो कहै छल आयरन के तऽ आयरन। ओ हमरा नहि स्त्रीये बुझल छल खाली। स्त्रीये बुझल छल। अच्छा रुक। हाँ। ई बात हमरा कहला बौआ, एना तऽ बाजि देला, दोसर ठाम नहि बजै। हम अखन स्त्री नेने अबै छियौ, आ जते कपड़ा पर रगड़क हेतौ ने रगड़ि लिहा। नहि नहि कहै छलियै भैया कि हम काकी के लऽ कऽ की करबै। अच्छा ठीक छै, तोरा मारे के दै खा छ, कऽ तू लऽ मर लिह जेना। आ जाके अपन कपड़ा प्रेस कर लिह। हाँ ठीक है, ठीक है। चाची के परेशान लए आबैया, छी। जेना चक्कर एम्हर आ, एम्हर आ। जा। ए, ए, एम्हर आ, एम्हर आ, दै छियौ। मार खा एम्हर आ, कऽ मन रहै। एम्हर आ, लऽ, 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 हौवे राखल छौ, लऽ ले। कहै नहि छै, जेने खोजलहुँ कुटुम तेने भेटलहुँ कुटुम। दर देहात के मूर्ख चपाट सब गाजा भांग पीने बजे के कुछो बजल, कुछो कहे के कुछो कल। आइ छोट सन बात लए कहू तऽ कोइ घरवाली के दै छै? ई पागले पता छै। मारि खाय वाला मरद पुरुष सब छै कि नहि? घर में की देलकै नहि देलकै देखै छियै, स्त्री स्त्री करै छलै, की देलकै, आयरन देलकै कि की देलकै।